अहाँके कतऽ से गाड़ी देत? आ जो है गाड़ी हमर भाई चलबै छलै, सोहाल कहली लेब लेब लेब। जे हो 1100 रुपया जो है गोर लगाई दिया था तुम्हारा बाबू, से हो तुम्हारी छोटकी बहन जो है जेब काट लिया। तऽ काटत जेब काटि नहि, लिया। आँय? अहाँके लाबल नहि पैसा नहि बुझै छै, ससुराल में पैसा के जरूरी रहै छै से अहाँके पता नहि यऽ? ये तो पैसा रहते तब ने पेट्रोल भरबैतियै हम। औकात नहि छल तऽ अहाँ गाड़ी लेलियै केला हमरा भाई वाला? खैर छोड़ू सब बात, ओ सब बात छोड़ू। कहलहुँ कि अहाँ लग में पैसा कौड़ी है? हमरा लग में नहि, हम पैसा उसा नहि लऽ के एलियै कभी। बुझियौ तऽ पेट्रोल केना भरेबै ये, घर तक केना पहुँचबै? अरे सुनू तऽ, तऽ अहाँ लग पाइ नहि यऽ से? बुझियौ बुझियौ, 1100 रुपया हमरा जे मिले गोर लगाय, ओ अहाँके छोटकी बहिन केना ने केना जे कैंची से जेबी काटि लेलकै का। हे भगवान, ई सुनसान जगह में कोई कतौ नहीं छै, आँय? आ गाड़ी में तेल सैद गेलै, हम जायब तऽ जायब केना? हे भगवान, कुछ समझ नहीं अबै वएह हमरा। तऽ हम सोचि रहल छियै का लेकिन जे आब किया बीच की? फाँक बीच बीच फाँक में कतऽ से हम कतऽ जाउ, आँय? संभरे नहीं हमरा, चुंदरी नहीं संभरे, ये हाथ में बैग है, हाथ दुखने लगा है हमको। ये कहलहुँ कि सुनू, एकटा तरकीब हमरा माथा में आयल। तर कथी आयल, कथी आयल? कहलहुँ कि बगले में हमर मौसी गाँव है का। हाँ। बुझलियै? चलू ओतै चलै छी दुनू आदमी। मौसी गाँव? हाँ, मौसिए कहबै कि जे मौसी कन पेट्रोल के जे है पैसा दे, जे पेट्रोल गाड़ी में भरेबै, गाड़ी की हमर बंद कहत? पड़ल की है। कहत मौसी? की कहत? केहन खंकल है, है? आँय? बुझियौ बुझियौ, तऽ हम की करियै तऽ? आँय, गाड़ी एतऽ छोड़ि कऽ लऽ जाउ अपना घर तक, लोक सब छोड़ि के देखतै लऽ तऽ हँसबे करत का। चलू। ताहि दुआरे मौसी कहबै जे कम से कम मौसी के 200 रुपया दी जे पेट्रोल भरेबै, बगले में है। बगले में आउ। जे नहि करू अहाँ, जे नहि करू। हर बेर अहाँके केस हर दिन रंगै छी आ तुरंत में उज्जर भऽ जाइया, ताहि दुआरे सोचलियै ग कि एहि बेर ताबा के पेनी में का रगड़ रगड़ लगबै छल- सबटा करि के अहाँके माथा में लगा देब तऽ कहियो ने केस अहाँके उज्जर होत। लगबै छलै पुड़िया वाला। पुड़िया वाला से तुरंते उज्जर भऽ जाइया, आ ई जे लगा देब न तब कारिये के कारी रहत। ऐसे कारी रहि जाइ छै। हाँ, ताहि दुआरे हम तारा के पेनी में कर लगा रहल छी। बुझियौ तऽ सबके घर वाला जर जुआने, हमर घर वाला सबेर सकाल बूढ़ भऽ गेल, सबेर सकाल बूढ़ भऽ गेल। की करबै तऽ केस मौसी सब गेलै छै। मौसी, गोर लगै छियै, गोर लगै छियै। बौआ ढोर बा रे। मौसा, गोर लगै छियै, गोर लगै छियै। गोर लगै छै मौसी। निके रहो, निके रहो। उएह नवकी पुतोह भेलौ। गै माय गै, नवकी पुतोह कते सुंदर है के, गे माय गे। कुर्सी लाओ ना, कुर्सी लाओ ना कनिया। हे मौसी। लेकिन रे बौआ, हाँ, माला ताला पेरने, ई चुंदरी उंदरी ओढ़ने अत कैले? बुझी। बैठ बेटा, बैठ। गे अपना रखो घर ना जाइ कनिया। छलै बिदागरी अपने करा घर है, कऽ। अपने घर रखो। बुझलियै मौसी? हाँ। अपना घर बिदागरी करा कऽ लऽ जाइ छलै का। तू तऽ हमरा बियाह में एबे नहि केलही, आँय? की कहै छी, तोहर मौसा के लग परेशान छलै, 2 दिन से पानि चढ़ै छलै। हाँ। अबै के तबियत चाही खराब ना, छलै, आँय? तें नहि जाइ छलै। तोरा बहिन पुत के बियाह छलै, तू बियाह में नहि एलही। कछ के बीमारी भऽ गेल, 2 दिन से पानि चढ़ै छलै, ताहि दुआरे नहि एलियै ओ। अच्छा ठीक है, ठीक है, कोनो बात नहि। कहलियौ कि इएह के कनिया के बिदागरी करा के लऽ आयल छलियै ने, तऽ एकर बाबूजी जे एकटा खटारा गाड़ी दऽ देलकै, आ से रास्ते में गाड़ी धुक धुका के बंद भऽ गेलै। बुझा अरे तऽ हटका गाड़ी तेहन देलकौ? तेहन देलकै के पुराने आई के सेकंड हैंड। अच्छा बैठ बैठ बैठ, चाय पानि पी ले अइले तऽ। सेकंड हैंड, आ से आ ओहिमे तेल खत्म भऽ गेलै मौसी। ओ तऽ भरवा ली तऽ रास्ते में पेट्रोल पंप कते रहै छै, दोकानो सब में पेट्रोल मिलै छै आइ काल्हि। बुझियौ केना कऽ मौसी कहिए, मौसी के केना कहिए जे हमरा पाइ कौड़ी नहि है का पेट्रोल भराबै ला, आइ, लेकिन कहे पड़तै का, कहे पड़तै रे बाबा, मजबूरी। की भेलौ? कहलियौ कि मांस भात कऽ दिया कथी? पेट्रोल खत्म भऽ गेलै गाड़ी के, बुझलही? अच्छा। तऽ पाइ कौड़ी एको गो हमरा पास में नहीं है का। पाइ कौड़ी पास में नहीं छ? नहीं, 1100 रुपया गोर लगाइयो मिललै तऽ हमर छोटकी साली कैंची से जेबी काटि लेलकै का। बुझ एको गो पाइ कौड़ी नहीं है, आ कनियो से पूछै तऽ कनियो के नहीं है का, ताहि दुआरे में ए, मौसी 200 रुपया दीही। अरे बौआ, दऽ दितियौ, लेकिन की कहै छै, तोहर मौसा में अलगे पैसा लागि गेल, आ जे हो छलै से 1600 रुपया ग्रुप हम भरि देलियै हन, तऽ कहाँ से दियौ पाइ पैसा? नहि छै पाइ कौड़ी। हे मौसा, तू अपने न नहि, एक बाप हम तऽ इलाज में लगेलियै तऽ पाइ कतऽ से औतै? अरे मौसी। गाड़ी चढ़ै छै, 100-200 रुपया नहि छौ तोरा पास में? बैठ ना करिया, बैठ ना। आब ना इंतजाम हम करबै, आँय? अब रास्ता में एकाएक ही बंद भऽ गेलै। लेकिन की कही रे बौआ, तऽ खाली लग में तू छली तें दुआरे तोरा पास चलि एलियौ। लेकिन नहि छौ हमरा पास पैसा, कहै नहि छी, तोहर मौसा में लगला ग्रुप भरि देलियौ, अगर रहितै तऽ दितियौ। की कहै छै, केकरो से पैंचो लऽ कऽ देखी ना अगल बगल से। एहि टोल के 10 गो मौगी गेल छलै ग्रुप भरै लए, केकरो से मांगू जेबै जान पहचान ले तऽ ग्रुपे भरे गेल छलै हम तऽ केकरा से लियौ? मौसी, बहुते सुनसान जगह छै नी, कोई आ कतौ गाड़ी नहि छै। ओतै अच्छा छोड़ि तऽ कोई कऽ बात नहि, तू पकड़ आ कनिया धक्का मारतो लऽ कऽ चलि जइहे। धक्का मारत मारत मौसी हम थाकि गेलियै। कोई बात नहीं कन्या, हम तऽ कहै छी नहि अगर होया तऽ ओतै रुकि जा 2 दिना, रुक जाते। रुकबै केना? खेबा खर्चा में कोनो कमी नहीं करबौ। जारी कहैत होतै का। चलै छियौ मौसी। सेहो बात है। अच्छा चलै जुग जुग जिया, जोरी सलामत रहे। चलै छियौ मौसा। आ जुग जुग जिया कन्या, जुग जुग जिया। हम तऽ कहै छी रहि जेतै 2 दिना। के रहि जीते खेते पीते अपन। चलू गाड़ी रोडे पर लागल है का बुझ चलै छै मौसी बुझियौ आयल छलै कथी लए अरे बौआ हम कहै छलियै रहि जेतै बुझियौ यौ आँय ओ जा दी जा दी। मोटरसाइकिल पर कनिया के लऽ कऽ जाइ छलै हँ बुझ आ जाइ छलै तऽ जाइ छलै गाड़ी के तेलो खतम भऽ गेलै आ तै तेल भरबै ला गाड़ी में पैसा बौआ फिर है बुझ ओना आ के शौक रखते छोरा मोरा सब मोटरसाइकिले हुरहुरात हीरो हुरहुरात। बनतै हीरो के तरह एकटा रुपया जेबी में रहे है नहीं है ना मोटरसाइकिले हुरहुरात आब की करियै आब अहीं बताउ आब की करियै का आँय अब की करिए गेल तऽ छलियै गे मौसी रे मौसा लमन फुट्टी कौड़ी देल है मुंह उठा के चलि जाइ कतौ मुंह उठा के जेना अपने छी तेना हमरो बनबै छी ने आब तऽ बीच फको फाँक में पड़ल छी का आँय आब जब तक पेट्रोल नहीं भरेबै गाड़ी में तऽ गाड़ी बढ़ि नहीं सकै छियै आ एतऽ से घर काफी दूर है का सुन एहन करै छी तोरा बापे के फोन लगबै छियौ हम हे बाबू के हाँ हाँ वएह पेट्रोल लऽ कऽ एतै की कहते हम बाबू यौ, की कहते हम बाबू सोचियो न कनी हैं की कहतै आँय खटारा गाड़ी देलको तऽ की नहि बदलही तो आँय तारा गाड़ी नहीं है को का देने तेल भरबै के आ देलके खटारा गाड़ी कम से कम तेल तऽ भरा दैके चाही ने ससुर जी चुनापुर हेलो हेलो नमस्कार ससुर जी ओ लेमान पहुँचलहुँ कहाँ पहुँचलहुँ आँय बाप के अलुआ पहुँचबै हम अखन तक रास्ते में भटक रहल छी हम आ रास्ते में भटक रहल छियै हाँ अरे गाड़ी आ गाड़ी से उड़ोरा के एते खाल तऽ यहाँ पहुँचल रहितौ एक भोर से रास्ते में बौआ रहल छी हाय चुप रहू चुप रहू अहाँ तऽ एक नंबर ठकर छी का आइ हमरा खटारा गाड़ी दऽ कऽ ठकि लेलहुँ का जे बीचे में धुक धुका कऽ बंद भऽ गेलै गाड़ी गाड़ी बंद भऽ गेलै हाँ अरे किक मारियौ ना स्टार्ट भऽ जेतै किक मारियौ ना किक मारियौ ना अखनी कहाँ छियै तऽ से बल बताउ अखन तऽ हम जाइ छी बकरी के बहबै ले बुझियौ बुझियौ अखनी ओ चीज छोड़ू बकरी के बुझलियै आ पहिले हमरा देखू अखनी जे हम बीच फाँको फाँके पड़ल छी हमरा पहिले जरूरी है देखनाइ अहाँके की भेलै से कहू ना बाजू ना एहन करू बाबूजी कि गरखोधा चौक पर से एक लीटर पेट्रोल लऽ कऽ आ सतखेलवा गाछी में आबू है हम जे अहाँ के तेल लऽ के आयब ओतऽ हाँ से अपने भरा लिअ ना हमरा बकरी बहबै के या जाइ छी हम बकरी बहबै बुझियौ बुझियौ ऐ केना कऽ कहिए हम केना कऽ कहिए जे पेट्रोल के पैसा हमरा पास नहीं है का ऐ बाबूजी अहाँ आबू ना पेट्रोल लऽ के आबू ना अरे हम नहीं आबि सकै छी आइ आइ कहियो आइ कहियो अपना बाबू के कहबै की ते परस हमर जे हरा गेलै है अहाँके परस कहाँ हरायल गल हैं अहाँ वाला परस जे छलै से हरा गेलै से कहियो झूठे पूछ के हाँ हेलो हेलो हाँ बाबू कन तेल लगाबा न दाइ गे हाँ की कहले कह पाहुन के पर छला न से उ हरा गेलै ग पर्स हरा गेलै हाँ पाइ छलै ग एहिमे से हरा गेलै बोझही बोझही रास्ते में छी अभी तेल लगाबा न अच्छा ठीक छौ तऽ राख हम तेल लऽ के आबै छियौ ठीक है ले हम अन्ना बात करे के चाही कहियो हम झूठ नहीं बजल छलू ग से आइ अहाँ झूठ बजा देली ग हैं ये समय आला पर लोग झूठो बजै है बौआ हाँ काका कहलियौ तेल केना दै छी पेट्रोल 150 रुपये लीटर 150 रुपये हाँ मारब भाई 150 के तऽ हमरा रहु माछ आबि जैते रहु आँय आ रहु माछ आनितौ तऽ सब घर घर में खैते गाला माछे खा गए ना तो कथी ला हम पेट्रोल लिये ला गाड़ी चलबा पेट्रोल देलबे भक तैयो बौआ पेट्रोल पंप पर एते महंगा तऽ नहि छै आँय अरे जते महंगा तू पेट्रोल पंप पे होते सस्ता हम ओतऽ से खरीद के लऽ के आबै छियै आइ गहूम कटनी चलि रहलै हन हाँ। गहूम कटनी छोड़ि के आ पेट्रोल बेच रहलियै हन भरि दिन में कते ने उड़ि जाइ है हमरा नुकसाने है तऽ 150 रुपये नहि बेचबै तऽ केना बेचबै हो तब बचत हेतै हमरा अच्छा बौआ हमरो इमरजेंसी आ तें लै ले अयलहुँ बुझला कते लेबहक आधा की लीटर कहै एक छै? लीटर घटिया कुटुम पकड़ा गेल एक लीटर दऽ दही बेटी के बियाह केलहुँ एक नंबर के ने हमरा खानदान पकड़ा गेल ला बोतल लै है तब पैसा देबा 50 रुपया का अच्छा बौआ हम चलै छियौ हाँ बोतल लै है जाइ तब छियै, 50 रुपया मिलता बेटी जमे हवे काना बाधे में है बुझले हाँ। अखन तक रास्ते में है कन आब जेबै तकर बाद ई तेल देबै आ तेल देला के बाद ओतऽ से घुमबो तऽ नहीं अबो बोतल हाँ तब 50 रुपया लऽ लिह ई हमरा पेड़ के नमहरमा राखि दैया पेड़ के की करू आँय बेटी के ओना के राजि माजि के बियाह केलहुँ कहलहुँ खुश रहतै आ से देखब एगो गाड़ी छल हमरा घर पर लागल ओहो गाड़ी नमहरमा लऽ लेलक आ तेल भरबैत कालमे औकात नहि छलै से तेल भरा के अपन जैतै आ हमरा फोन कऽ के बजेलक देखक तऽ इएह है देखी देखी यौ है बाबूजी लिया आबि गेलियै लिया बुझियौ एक लीटर तेल है आ जाओ चढ़ के आब हुरुरा के पूरा तुरंत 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 हम दऽ रहल छियै तेल हमरा यहाँ पेड़ के राखि दै छी पेड़ के कोनो जोकरा के यहाँ नहीं छी बाबू अने सुन ने एगो बात की कहै छै दाइ तू हमरा रोज शिव चर्चा में सिखबै छलह ने हाँ। कि दाई कभी झूठ नहीं तू बजिहा लेकिन तऽ आइ आय बाबू तोरा से हम झूठ बाजि देलियै ग। हमरा से झूठ बाजले? हाँ। गे कोन बात के झूठ बाजले गई? कोन बात? एकरा न एकरा जर में एकोटा पैसा नहीं छै। एकोटा पैसा नहीं छै? फुटी कौड़ी नहीं। मर भाई। हम जे कहलियै पाई जे हरा गेलै ने पर्स, हाँ। ओ हरेलै न, एकरा हाँ। पैसे नहीं। मरबै। आ ओतनी नहीं बाबू। हाँ। ई तऽ हद्दे पार कऽ देलकै। की भेलै तऽ अपना मौसी अंगना लऽ गेलै हमरा। अरे तोरी हाँ, बहिन। तेल के पाई मंगैला, अगर मौसी केहन से एकटा फुटी कौड़ी नहीं देलकै आ भगा देलकै ओतऽ। सर कुटुम नंग झिना देलकै तब। हाँ। हाय भइले मान। हाय सुबह के ये एक भोर हमर जमिया निकलल से अखन तक किया ने पहुंचल। हाय आ यहाँ तऽ ये तक सर कुटुम में घिनबै पर लागल छी यहाँ ना कान कटबै। अहाँ तऽ हमरा ठकि लेली का। हाय ठकि काटी लेली। खटारा गाड़ी दऽ देलियै तऽ बीच में आके जे धुक धुका के बंद भऽ गेलै गाड़ी। चुप चुप। आइ काल्हि के छाड़ा सबके देखै छै बियाह शादी होइ है कि कहै कन हमरा फलना गाड़ी चाही चिलना गाड़ी चाही आ तेल भरबै के औकात रहे आल हुआ नहीं। हाय आ ल लहे गाड़ी आ लोक नंग गेल पैसा मांगे ले पैसा। हौ तू दऽ दे तऽ दहेज में मोटरसाइकिल दे कम से कम तेल जे फूल करा ले टंकी में। हाय केकरा बदौलत लेलियै यहाँ मोटरसाइकिल? अपने बदौलत ना तऽ यहाँ अपने ने तेल भरेबै यौ। तऽ अखनी तऽ जाइते छै रास्ता में। अरे दुनिया यहाँ जाइ छियै, हम जे तेल देलहुँ से देलहुँ। हाँ। आब जे सदतै उ तेल तऽ अहाँ भरेबै ना। हाय बुझियौ बुझियौ। ठीक है हमरा बदौलत ले। राखो डिब्बा, डिब्बा लिअ, डिब्बा लिअ। सर कुटुम के बदौलत गाड़ी लेलियै से सर कुटुम हमरा पाइ देतौ। रे अखनी तऽ अहाँ के क्षेत्र में छियै ना। अरे दुनिया हमरा क्षेत्र में छी, हमरा घर से निकल गेलौ भऽ गेलै। ठीक है बाबू तू चल जा, हम चल जेबै आब। यार समय में कहै चलियै यौ गाड़ी नहीं लिया, गाड़ी लेबे के जिद बन के गाड़ी ल लेलक। ए फैशन भऽ गेलै सब आदमी लहे तऽ हम किया फैशन छोड़ि भऽ देबै? गेलै। आँय, चल जा हम बाबू, किया चल छोड़ि देबै? जाउ। चल जा। बात कऽ रही है। ओ बात बुझल। जाउ अरिया के आब। हम चलै छी। बुझियौ तऽ यौ सब्सक्राइबर बाबू केहन केहन आइ काल्हि के लोक सब है। आँय अहें कहियौ तऽ। आइयो आइ काल्हि देखै छै छाड़ा सबके बियाह जे हैत तऽ कहत कि बाछी गाड़ी ला, बाछी बाछी कोन गाड़ी लेबै? देखा के जा गलती कहाँ गेल। अपाची गाड़ी लेब, पल्सर लेब, बुलेट लेब। आँय आ डिमांड कऽ कऽ के गाड़ी लेत, डिमांड कऽ कऽ के। आ जब तेल सजि जायत तऽ लोक आर से पैसा मांगलक पैसा। हौ तू दऽ दे तऽ तू दऽ दे तेल भरायब। आँय पेट्रोल भरबै के औकाते नहि आ गाड़ी चढ़ै के औकात। आँय गाड़ी चढ़ै के बड़ शौक। ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ जब अहाँके पॉकेटमे पैसा रहत तकर बाद क्षमता रहत तेल भरबै के, पेट्रोल भरबै के गाड़ी में, तब ये गाड़ी अहाँ डिमांड करियौ। आ नहि क्षमता रहत तऽ नहि करू गाड़ी डिमांड। बियाह शादी में गाड़ी लऽ लेबै आ दोसर से पैसा मांगि मांगि के आते तब पेट्रोल भरेबै। एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर जमाए केलक हन।